कनिया बन के रहतै। सब एक दिन पुतोह रहै छै या साउस बनै छै, जेना हम पुतोह रहियै ककरो साउस बनलियै। जा कनिया, ये ये की भेल? आँ? जा उल्टी करै छी, गैस तैस बन गेला? नहीं माय। हाँ, माथा में चक्कर दैया। कमजोरी से होइया, बुझली? कहू ने, किछु खायके मन करैया? आँय? हाँ, केनिको अचार देथिन ना। ए, अच्छा, मीठ देखियौ। कोनो चीज छन से देथिन ना। पता नहीं, हमरा तीखा बुझाइ छै तीखा हमरा खाय के मन होइया। हमरा बुझाइया हम दादी बनऽ वाला छी की। आँय, देखियौ हे दाता दिनकर, लोकके साल 2 साल लागि जाइ छै, 10-10 साल लागि जाइ छै, लेकिन हमरा पुतोहके अबते अलै, आइ 1.5 महीना बियाहके नहि भेलै या खुशखबरी तो हमरा सुना देला। अहाँके जे जे खायके मन होत हमरा कहब, कहबै हम अपना बेटाके हाथसँ आनि देब। ई नहि सोचब कि हम सासुरमे छी, सासके केना कहियै, हम अहाँके माय जकाँ छी की? नैहरामे रहिती तऽ मायके कहिती कि नहि दुख सुख? हँ, हमरा जनते तऽ एतऽ दुख नहिए होइए, लेकिन जे अहाँके चाही से अहाँ खाली एक बेर मुँह खोलब, अहाँके भेट जायत। की अखन तक चूल्हा नहि छूने छूने छी रे छड़ा? एना कथी कथी के इम्हर झामेक कर रहल चूल्हा छै? नहि छूने छी। आ आब तऽ जब तक अहाँके ई हुअ वाला नहीं है तब तक हम कथी किछु करऽ बहस नहि कर देब। छै ओकरा से? सुन ना, कहलियौ कि बौआ रे, 2000 रुपया दै छौ, मिठाई लऽ आ, बाप बनऽ वाला छै। बाप बनऽ वाला छै? हाँ। पागल भऽ गेलियै हन, पागल भऽ हे गेलियै। ककरो तऽ 2 साल, 4 साल, 5 साल, 10 साल लागि जाइ छै, आ ई 1.5 महीना में खुशखबरी जे हम सुन हाँ। लेलियै से हमरा तऽ बुझाइए पैर पर जमीन नहीं, मोने खूब नचती डीजे बजा के। ए, पगला गेलै जो केना होनहारी होय वाला होता, चाहे बच्चा होता, चाहे हम बाप बनबे। तो पागल छै। गे सुन ना, तोरा तऽ पता है कि मौगी रे संग बहुत के जल्दी भऽ जाइ छै धिया तऽ पुता। बात सुनबे तब न। की बात? तोरा पता हो कि ओकरा से हम बातचीत नहीं करै छियै? आँय गे, उ अलग सुते है, अमर अलग सुते छै। पूछते के साथ कहियो सुतबो अलग के लिए? सुतै छै? पूछले आब ई कतऽ से एलै? आब एक नया ड्रामा अरे देखी। एक तऽ दैबा। गोसाइ छलियै हम पहिले। कनिया, ई की कहै छी छोरा? पूछ। ये बाजू ना जल्दी, हमरा तऽ मन केना दन हुआ लागे समझ मोर के तेहन बात तोहर कहि देले बदमाशी तू हो। हमरा। तू ही कहै छी रहै दी, रहै दी, आइ ने काल प्यार मोहब्बत भइए जेतै। एकरा कहाँ गेलै? रे पट्ठा से जंगा दीते तब रे सुधरै। सुन ना। चल कि नहि? इम्हर इम्हर, ई शुरुए से ना चलि रहल छी। हाँ, शुरुए से कहियो हम साथ नहीं रहलियै हन। सारा दुआ एकरा दीवार लागल छी, एकरा दीवार लागल छी से पहिने कह। दीवार लागल। हम तऽ कहै छलियै एहिना मानदान नहि करै छी, किछु दिन बीततै तऽ दुनू के लगाव ए, भइए जेतै। हमरा कर चाहिले चलन से पता चले छै। खोता हमर शपथ, हमर शपथ खोता तोरा कि मजाक तोहर? करै छौ, तोहर शपथ कहै छौ, एहन कुछो नहि। आप कुछ भी नहीं तऽ रुक जो आप। रे रुक ना, देखै छौ, देखै प्रेम से एकरा आप कथी कहिए? तोरा नौटंकी के कारण ई मौगी यहाँ हो बुझली। हमरा कनको ने पसंद हो, अगर आप निकाल आब तऽ प्रूफ भेटलो। ये तऽ हमर बेटा अहाँके पसंद नहि करै छल, कहुना कहुना अहाँके घर बसाबऽ चाहैत छल। ई धिया पुता बताओ। कक्कर छी? आँ? बजले। हे भगवान, कऽ ले ड्रामा, ड्रामा कऽ ले अंगना में। ड्रामा हम कर छियै? कऽ ले ड्रामा अंगना ड्रामा में। खड़ा कर। ताकि दही दिया सुन ले तऽ ओकरा एक चूरू तेल मांगबे पड़तै। रहै छै। जुड़ा अब जाओ। और दूसर ये और बाजू दूसर। ने, ये बाप रे बाप रे बाप, ई नाक टिक्का ताके धऽ देलक मौगी। हम एगो लड़का से प्यार करे छलियै नैहरे में। गले ओकरे एलै न बात धिया-पुता लाइन छी। पर। हाँ। अहाँके माय बाबू के मालूम छल कि पेट में धिया पुता है? नहीं। दैबा रे दैबा। आब बुझी। हे भगवान, आब हे बुझ। भगवान। ले करत रह। जे लड़की देखे देखे लोग जाइ छै तऽ खीरा ककड़ी छी चीर के देखतै केहन छी नहि छी। आ भोज करे में बाप रे बाप। आ पूरा गांव के रे नौकरी सारा दुआ, हम की जाने गेलियै रे? भोज कर ना। हम की जाने गेलियै? की जाने गेलियो जे करबेल को शादी? अंगूरी भाभी, अंगूरी भाभी बड़ नीक जे लगै छलो ने कि बड़ नीक है। ओकरा तऽ छोड़ो वाला नहि छै। ओकरे पता ओकरा होतै तऽ सब छोड़ऽ बात। वाला नहि छी, उ धोतिया। जबरदस्ती हमरा गला में घेक बनल बुझलियै। हमरा बुझाइए धोतिया के पता चलैया, जान बुझ के तोरा गला में ढोल बांध देलको रे बउआ। अखन किछो नहीं कहियही, पहिले ओकरे से बतियाए के छै। बतियाए के न, सुन ना। जो धोतिया गल में जो। और जो सुनी ना। न बात। हाँ। ई बात ककरो ने पता चल के चाही, बुझलियै? तू नहीं बजी है कहीं। हमरा तो नहीं कुत्ता बजी। काटले है, हमरा कुत्ता काटले से हम बजबी गए? जो हम जाइ छी दूरा पर कुटी सानी करे जो। अकरा ओहि नीक से धोतिया नहीं, नहीं। अंगना में घुस के, अंगना में घुस ओकरा के। की करबी? आँय? अकरा माय बाप के बजा एकरा सीधे विदा करवा देबी। कहबे हमरा पसंद नहीं छै, बेटा के नहीं छलै, नहीं आनबे, आनही के नहीं। यह होते की करते? मिले तऽ की करबै हमरा? बोरा मिले है, बोरा के झोरा में के देबै हम। आगू में घेर लेलियै अहाँ, ई कोन तरीका तऽ भेलै? घेर नहि लेबै हम। आँय? हमर की पाइ जे लेलखिन से की भेलै? तखन ने आगू में हम घेरने रहियै, अखन हम आगू में रास्ता घेर पाइ लेलियै। लेली तऽ की की मतलब कहै के कह कर लगे? पाइ लेलखिन तऽ कहिया देथिन पैसा, कखन देथिन पैसा से अच्छा पूछै। ई बताओ जे हाँ। सूद पर जे पाइ ले है हाँ। ओकरा पहुँचे है महीने महीने पैसा हम अहाँके पहुँचाबिते छी तऽ फेर अच्छा। कथी लए अहाँ रास्ता पर खड़ा भऽ गेलियै रोड पर? महीने महीने सूद दै छियै, ब्याज दै छियै। हाँ। आब हमरा सूद ब्याज किछु नहि चाही। नहि चाही? हमरा पैसा एक सुन। महीना के सूद जोड़ कऽ आ हमरा पैसा चाही। ठीक है ने? हमर मूड़ चाही आ एक महीना के सूद हाँ, ब्याज ओ चाही। आके मिल जायत अगला महीना। अगला और कुछो? महीना हमरा नहि जरूरी छै, हमरा एहि महीना में जरूरी छै। हमरा बहिन के शादी छै, हम जेबै नोत पुरै लए, हमरा हाथ पर अरे एकटा पैसा आइ नहि अखनी यऽ। हमरा कहलियै तऽ आब ने व्यवस्था कऽ के देबै। हाँ हाँ तऽ आब व्यवस्था कऽ के देबै तऽ काल्हि तऽ दऽ सकै छियै। नहि नहि, नहि कहै व्यवस्था कहैके कऽ के मतलब पैसा। नहि गाय लगतै तऽ बैल के दुहियै? तऽ नहि बैल के आँय? दुहबै से बोलू तऽ तऽ। भैंसी के दुहि लिअ। नहि, नहि, हमरा अहाँ कहू सएह ने जकरा लड़- दुही, हमरा एहिसँ मतलब नहि, नहि नहि, छै, हमरा पैसा चाही। कहाँ से दौड़तै पैसा के चलते? अब जहाँ से आँय? दिए, हम बड बर्दाश्त रास्ता केलिए, काटि दै छी बुझलियै जे, ना? नहि कथी कुशल। रास्ता काटि दै छी? लाइव जहाँ हमरा मन रास्ता तहाँ। कटने, हम नहि कतऽ देबै जाइ छलियै, रास्ता नहि कटै छी। कतऽ जाइ छलियै, नहि जाइ छलियै रास्ता पर टोक तऽ देली पाइ जे। दिअ ने, नहि पाइ टोकब। दिअ ने। हम खराब कहली छियै देबै तऽ। ने पाइ देब अहाँके। हमरा पैसा जकर मतलब चाही, वाला हल्ला, बुझलियै? पैसा चाही, पैसा चाही, बड़ पाइ वाला घर भऽ गेल। बेचू, घरारी बेचू, ए, अपना आपके बिकाउ, बड़ लेकिन हमरा पैसा पाइ वाला चाही भेल। से कहि दै छियै, नहि देलियै पैसा के तऽ घमंड जाइ नहि छियै करू। गाँवमे पंचायती बैठै लए। जाउ अपन पंचायती करू, की हाँ, करबै? की मुखिया करबै? सरपंच वार्ड सदस्य सबके पूरा- बजेबै, कहबै ई बोरा झोरा जे है ई बुढ़वा हमर पाइ रखने छै। हम कहलियै हाँ। पचा लेब अहाँके पैसा। हाँ, हम कहलियै बचा- लगा देबै। बचाइए ले, बड़ जोर से बदला तखने हम तो जुबान रास्ता झेक बड़ा- लेब, से कहि जुबान दै जे छी। तोरा छोड़ि देतौ। हाँ, मोछ ए, उखाड़ि लेब, मोछ से उखाड़े कहि वाला दै तऽ मरि छी गेलै। हम। ने, मरि ए, जिंदा छै तोरे एखन। नहि जे सब मरि देखी। नहि गेलै हन। लाख से चक्कर देला, कह- टहलैत कहाँ रहल गाँव कहाँ पर? गाँव घर अहाँ चल पर रहल कि अपना छै। से पर, अहाँ पर। बेगर कथी मतलब जाउ? बात हमर लगा। पाइ चाही तहन जेबै हम। नहि तऽ नहि जेबै। बेगर में लागू घेरने हाँ, अहाँके। पैसा ए, चाही औरत छी तें हम हमरा। बर्दाश्त करै छी। ए, एहि जगह मर्द पर- रहतियै तऽ अहाँ गोली मारि देने रहितियै। मर्द रहतै कम रहतै तऽ ठेल देने रहितियै। अच्छा, बुझि गेलियै? अहूँके ठेल देने रहै औरत छी बढ़िआँ तें अहाँ सँ। बर्दाश्त करै छी। खपड़ी से जाउ- चैन तोड़ि देब, नहि तऽ पाइ चाही। से जाउ, कहि अगला महीना देलहुँ। पाइ मिल जायत। जाउ रास्ता छोड़ू। कहलहुँ चाही पैसा। ए, पाइ देली ने अहाँके एक बेर? अगला कथी महीना एक पैसा बेर देब। उंगरी नीचा आँय? कऽ कऽ बाजल करू। अंगुरी नीचा करू। हाँ, उंगरी नीचा कऽ कऽ बाजल करू। देखियौ, जते मर्यादा- इज्जत रखलहुँ हन, ओतेक अहाँ हमरा कपार पर चढ़ि गेलहुँ हन। नहि नहि, हमरा कपार चढ़ि हाँ, जाउ, चढ़ल। हमरा कपार पर चढ़ि आँय? चढ़ि न जाउ। हमर पाइ नहि पाइ- देबै तऽ बुझि लियौ। पागल औरत लगै हाँ। छै, हमरो पागल कर देतै, सब बुझि देबै। कथी पागल औरत छै? ई पागल बुढ़वा नहि है, हम पागल छियै। हम बाजि रहल छी आँय? कुछो? कथी हम पाइ बाजि देबै, रहल ना छी? पाइ देबै, तऽ तऽ किया कहि ने देबै। हमर नेने छी तऽ हम हाँ, देबै। देबै। हाँ, तऽ कहिया? अहाँ नहि छी हम हाँ, पचौआ। कहिया? कहिया देबै? अपना बेर में जे फेर लोक उंगली कहले है उठा तऽ कऽ देबो बजैए, नहि करे। एकरा लाज शरम होइ छै ओकरा? तऽ एकरा अहाँके लाज विचार शरम होइ होइए छै? कोनो गतर में? आँय, शरम होइ छै आँय? ओकरा गतर में जे किया लाज चौराहा पर आँय? रास्ता में रोक टोकबा के नहि बेच बिचौरा, करबै। हमर पाइ लेले बेच तखन करबै, लाज होय, तखन बेच ने करबै। हाँ। जाउ नहि जाउ, जाउ। किया नहि जाउ, देब? नहि जाउ। किया नहि देब? जाउ, मुखिया जाउ। सरपंच के जाउ, बजायब, जेल जाउ, जाउ, ढुकायब, जेल ढुकायब। मूंग चरा देलक बाप रे। चलू भैया हो। बड़ा गोसायल देखलियौ हम। अरे की कहिया, पूरा मूंग चरा देलको बकरी वाला हमरा। तऽ तें ने ओगरवाही किया नहि करै छी? बकरी आरके कोई तोरा गारंटी मालूम है कि हमरा छुट्टी रहे है, काम पर चलि जाइ छियै आ बकरी वाली एनाहिते सब खेतौ। आ की किया टोकला हमरा? हो टोकलियो, सुनै छौ कि भौजी के माने कि तोरा शादी के 1.5 महीना नहीं होलो आ बच्चा होय वाला है। हँ रे, सुनली हन तऽ ई तऽ बात सहिए है, बुझलिही? तऽ ओहि लेल हम तो, तो ई टोकलियो हम। आ के कहि देलको तोरा? ओ के कहते, पूरा गांव में ढिंडोरा पिटा गेला। कहै छै के कहते हैं? अरे केना पता चलि जाय गाँव वाला आरके? हमरा तऽ ओहि लए आश्चर्य होइत रहै, बता तऽ। ई सब रोके वाला नहीं, अपने पता चल जाए है। से तऽ होय वाला है, बुझलही? तऽ आ, ओ सोचलियै तऽ 1.5 महीना होलो, केना बच्चा होय वाला है? ई हमरा तऽ लागे कि ए, तऽ तू कहै ला की चाहै छी रे? नहीं रे, की हता नहीं रे। पागल तागल ई छोरा भऽ गेलै हन। ओ, नहीं रे विश्वास के। नहीं करै छै। अरे तू साइंटिस्ट छी, मतलब एकदम चेक केली हन? 1.5 महीना शादी के भेल हाँ। आ 9 महीना के बच्चा तऽ होय ला तूहे- तऽ तूहे 4-5 दिन में हो जाय रे। भाय, बुझलही? अभियो विश्वास नहीं करै छै? विश्वास भौजी पर विश्वास करै छै ना? रे आ, की कनको दिमाग लगावा ना हो। रे पूरा दिमाग लागल है। जते तू साइंटिस्ट बनै छै ना, वैसे पूरा तगड़ा गाँव हम छियै। तोर सा ऐ, शोर हो जेतौ पूरा बेकार। शोर कैला होत रे? हम अच्छा बात बाप कहै बने छौ वाला ना। छै तऽ अच्छा अच्छा बात ना। जा, जा, जा। लेकिन देखी बुआ, यहाँ नहीं रखबै, बुझलियै? बाल बच्चा जे होतै ना, तऽ आब नहिरे में ओकरा लऽ जेबै, ओहे होतै। हाँ तऽ ठीक है, जा जा, नहीं कहबो अपने ढिंढोरा- टोकला किया नहीं कहबो तऽ? तो टोकलियो, अच्छा बात कहलियो ना? अच्छे बात हमहूँ कहलियो। लेकिन बात मानते तब ना। आइ काल्हि के तऽ बेटियो पुतोहु सब कहल छै। शनिचरी गे, शनिचरी। हाँ दीदी। बजबो नहि करै छै, घरमे घुसल अछि। जा, खाइ छलियै ने तें नहि बजलियै। खाइ छलियै? खायल भऽ गेलौ? हाँ, बैठ ने, हाथ धोइ छलियै। एगो चीज कह जे तू ई की केलही से कह पहिले। जा। आँय? कथी कह? हूँ? की करियै? वएह ने पूछै छियौ। सब जे पूरा समाजक लोक जे हमरा थू थू खेने छै से तोरा नीक लगलौ हैं? देखी दीदी, एहिमे हमरो कोनो गलती नहि छै। हम जकरासँ प्रेम करै छलियै, हाँ, हम पापाके कहलियै, मम्मियोके कहलियै, हम ओकरेसँ शादी करबै। हूँ आओर हमरा ई नहि पता छलै कि जे हमरा पेटमे बच्चा भऽ गेलै। हाँ। है ने, जैसे समय बीतलै हन ओहि हिसाबसँ हमरो पता चललै। अगर तखन ई चीज हमरा पता रहितै तऽ हम थोड़ी ही पप्पाके कहिते रहए बियाह करै लए एकरा साथे, हम ओकरे संग तऽ भागि गेल रहितियै रहए। तऽ तू भागि किया जेती? तू तू ओहि छोरा से बियाह करता, तोरा प्रेमे रहो, तू ओहि छोरा से बियाह करते। तऽ ओकरे संग। एहिठिन आबि कऽ कैला कर जिंदगी बर्बाद तबाह केलही? आइ लागल हमहूँ तबाह छी से कह तऽ पहिले। हम नहि जानै छलियै तू कुमारि मे एहन छलै। से हम कह ककरो पहिले। जिंदगी नहि बर्बाद केलियै। हर इंसानके अपना जिए के हक छै, अधिकार छै, लेकिन पता नहि बेटी कब आजाद हेतै, है ने? हमेशा बेटी दबावेमे रहै छै। ना ही ओ अपना पसन्दके कपड़ा पहिन सकै छै, ना ही ओ अपना पसन्दके खाना खा सकै छै, ना ही ओ अपन जीवन साथी ढूँढि सकै छै। शादी बियाह कोनो सौदा नहि छै दीदी। शादी बियाह ने जीवन साथी होइ छै ने, जिंदगी भरिके फैसला लिअ पड़ै छै। आइ अगर एहि घरमे हमरा पति नहि अच्छा मिललै, सास नहि अच्छा मिललै, तऽ के झेलतै? हम झेलबै कि माय बाप एतै झेलै लए? माय बाप तऽ अपन कर्तव्य निभा देलकै। आब हमरा कोनो तरहके बात हेतै, काल्हि तूही करा देलही, काल्हि तूही कहबही एना ओना। मानै छियै हमरासँ गलती भेलै, लेकिन सोची तऽ हम अपना जगहपर हम गलत नहि छी। ई जबरदस्ती कोन जरूरी छलै बियाह करबैके? एहिमे हमरा माय बापके गलती छै, हमर गलती नहि छै। बाप रो बाप गे, एते जब गिरथाइन छलही तू, एते गिरथाइन भऽ कऽ बाजै छलही, तखन एहन काम किया भेलै से पहिले कहतै। बीचमे भंडा बाती फूटि गेलै। तऽ फूटि गेलै तऽ हम कथी करियै से कह? चोरबै वाला चीज छै जे हम चोरा लियै? चोरबै वाला चीज नहि छै। तू बुझै छी, तू जकरासँ प्रेम करैत रही, तू माय बापके तखने कहिती ने हैं जे हम ओकरासँ प्रेम करै छी, हम ओकरासँ बियाह करब, एहि एतऽ बियाहके चर्चे नहि कोनो चलतै। तऽ तू तऽ प्रेम तऽ करैत रही ने? लेकिन बच्चा ने तू नहि बुझने रही। माय कहै बाप छी नहि सुनै तू कहाँ? सबटा बुझने रही। तू झूठ बाजै छै, बुझली? तू हरेक चीज रहऽ दे बुझने हमरा। रही। हम हँ। बुझने रही, आ एकर बाद तू झूठ बाजै छीही। हमरो तू डार्क में रखला, तू माय बाप के डार्क में रखलीही, तू सबके डार्क में रखलीही। आ तू बुझली जतऽ आबि कऽ हम गिरथन, ई नहि बुझली जे घर जाइ छियै ओ मर्दबा केहन छै, जे कहै छौ मर्दबा, हम देहो मे नहि भिड़ै छियै एकरा हम। तऽ सेहे तू बुझही, हम बियाह कऽ कऽ ओहि मर्दाबा से एलियै कि ओकरा माय से एलियै, कि ओकरा नहि। बाप से एलियै हन, कि समाज से एलियै? मर्दाबा से मर्दाबा एलियै। से एलियै ने? हँ। लेकिन आइ कते दिन भेलै हन हमरा बियाह के? 1.5 महीना भेलै ने? हँ। लेकिन जे मर्दाबा ई 1.5 महीना में 1.5 सेकेंड तक हमरा एना हाथ में भिड़नाइ, चाहे हमरा कोनो बॉडी में टच केनाइ जरूरी नहि समझलकै, ओ मर्दाबा लग हम केना खुश रहि सकै छियै? मान लियौ चल हम दोसर से प्रेम केलियै, आइ हमरा पेट में बच्चा भऽ गेलै, हम गलत भऽ गेलियै। लेकिन ओ मर्दाबा के जब हम पसंद नहि रहियै तऽ ओ मर्दाबा हमरा मांग में सिनूर किया भरलकै? जिंदगी ओ हमर खराब केलकै कि हम ओकर केलियै खराब? गई तऽ आइ से जे नहि केलको, आइ जे तू जे सही रहिती तऽ हमर मुँह रहितै कहै वाला। रहितै कि नहि रहितै? तऽ 1.5 महीना आ से तू की ही करै नहि- छी? आ तू ही नहि सही छी तऽ हम ओकरा की कहबै से हमरा कहत तऽ कुमारे कुमारे मे तऽ उठा कऽ अनने या, तऽ हम कथी ओकरा कहिए कऽ? तऽ कोन जवाब देबै से तू हमरा कहत? कोनो जवाब हम कोइ दऽ सकै बात छियै नहि, एकरा? तोरा- हमर तऽ मुँह बंद भऽ गेलै ने तोरा गे। के नजर में हम गलती आँय? करियो तऽ तू आर जे सजा देबही ने, हम भोगे ले तैयार छी। चल। सजा की दियो गे सनिचरी गे? सचू तऽ नाक कान कटा के छोड़ देला, बुझली ना? हम कुछो आब तोरा नहि हम कटेबै। जीवन में नहीं एबो तोरा लग में। तोरा जे मन फुर, तू आजाद छै, बुझलिही? तोरा जे मन फुरे सो से कर ग जो। अहिना अपना पसंद के लोग कुछ कतऽ छी, कतऽ नहि छी? भाभी, कहाँ चलि गेलियै? जाइ छी कोनो धोचिया जलमल से भेटल है, कहू ने। तमसायल छियै तेँ पुछलहुँ जे कहाँ तमसायल जाइ छी। तमसायल केना नहि जइयै? केना हम कहू, हमरा समझमे नहि अबैया। अरे अहाँ की कहबै, हमरो किछु नहि मालूम। हम जे टाइम अहाँ कहली जे कालूके शादी कऽ दिअ, हम लड़की देखने छियै, 5 लाख रुपैआ एगो हँ, बुलेट दू तीन लड़की अहाँ कहने रहियै, दूटा बच्चा कहने छै। रही ने कि 5 लाख रुपैआ एगो बुलेट अहाँके दिया दै एकटा छी। बात कहू, कोनो माय बाप चाहै छै जे हमर पहिल पहिलौट धिया पुता है, तकरा दूती से हम बियाह करा दियौ, हो दू बच्चा के माय से? नहि जा- पाइए कौड़ी आ बुलेट गाड़ी नहीं सब किछु भऽ जाइ छै। लेकिन आब की भऽ गेल बुझली? से अहाँ बुझै छियै खूब आब तऽ देखने नहीं ने रहियै, खीरा ककड़ी नहीं छै जे ओकरा फाड़ के बात देखती। ठीक है। बुझली? आब तऽ जे है से नैहरे से आबि गेलै। नीक नहीं होते ओहि मन जरौनी के अगुआ के, समझली? ई चुंगली एते कैले है, समझली? तो हल्ला ई गुल्ला जानैत शुरू भऽ- रहै बुझाइ जे जानैत ढीर पेट रहै जे- पहिले से आ यरबा भऽ वाला सवा धैने घूस- छी आ हमरा बेटा के माथा में ठास देलक। ओकरा कहीं घुसे मिलल होय अंगूरी के वएह जे करा ने दियौ। पूछतियै अथी कथी भतरा चिबौनी से जे हमर बेटा की केने रहौ जे एते बड़के तू सजा देलही गे? आँय, तो हमरा पहिने कहि देले रहती ढीर पेट वाली छी, तऽ हम अपन नहि करती बेटा के बियाह। नहि कर- आ, ओहिसँ नीक तऽ सही में अहाँ दूती बतेने रही से एते पाइयो कौड़ी दैत। पाइयो आ कौड़ी ई तऽ दुनू खर्चे सकार के हम कऽ लेली। आ कऽ लेली। आब ई देखियौ, आब जे अहाँ कोनो उलझन करबै तऽ गाँव समाजमे सेहो बदनामी होत, नाक कान सेहो कटत। नहि कटि कटत? गेलै कि आब बचल आँय? की छै? लेकिन एकटे देखियौ ओना बचल के जब अहाँके पता चलि गेल, ओहि चुंगली के पता चलतै, भर गाँव तऽ अहिना छी छी भऽ जेतै। ओनाहिते देखियौ, बान्हल घर आ जलमायल बेटा बेटी सबके ए, नसीब फेर नहि कहै होय। छी मुँह सम्हार के बाजू। इहो ठीके कोई है। ने कोई निदान देकर हम खोजिए लेबै। की निदान लेकिन कर- जे जे बाजै छै उल्टा सबके कहै छी जे एहिमे चप्पल हमरा अथी पर खुअबै। तमसाइ की जरूरी है अहाँके से बोलू। आँय? एना किया आँय? बजै छी? ई नीक बान्हल बात- घर आ जनमायल बेटा। हाँ, तऽ सबके नहीं मिले है, संजोग होय। जे दाता दिनकर, जे जे हमरा बेटा के हंसै छौ, तकरो जाय जलमल के अहिना दिया हो यरबा वाला लड़ा के अबै सनेस। दोसर के दोसर तें अहाँके भऽ गेल, दोसर के अहाँ बड़ा अहाँ शराब दै छी। हाँ, ताहि दोसर लऽ के कऽ खूब अहाँके- शराब हाँ। अहाँ जरा चुप। चुटकी लै हाँ, छी चुटकी लै अहाँ जरा चुटकी लै छियै हम गेले अगुआ आँय? कहले तऽ नहि हमरा करब माथ दूती पर से, विपट नहि पड़ल है करब आइ दूती चुटकी से। लै आइ दूती हाँ भेल तऽ भेल ने बढ़िया हिनका ओ तऽ से दूतिये भेलै। हिनका कह पर दूती से कऽ लेने रहिती तऽ बड नीक बड आ नीक। नहि केलियै तऽ बड बेजाय भऽ गेलियै भेल ने तऽ आब लिअ भेल ने ने घरेमे जल पर घरेमे। नीमक नहि रगड़ू ए, आँय हमर- ओहि धोछिया जलमा से पूछै छियै ओहि चुंगली से जे मंजरौनी एना जाउ किया ने, कलकै बुझली जाइ छियै खेत पर देखै लए की भेलै नहि एकटा भेलै बात से कहू अहीं के घरे जाइ छलियै की आँय? भेलन हमरा घरे हमर जाइ बेटा की की बिगाड़ने रहे अहाँके हम अहाँके कर्जा लेने रही कि आब अहाँके देखियौ। जमीन जथा में बसल रही से पहिले कहू एगो चीज सुनू आँय? नहि हमरा जमीनमे बसल छथिन नहि हमरा से कर्जा लेने छथिन बुझलखिन हम की केलियनि से कहत बाप रे बाप एक कदम हमरा गांव में कोनो चलऽ नहीं दैया बोरा उम्हर टोकै छै उ छोरा फुचका छी से चुंगला भर गांव तऽ बैना बार देने होतै एकटा बात कहू एकटा लड़की दब रही देखऽ में सुंदर नहीं तऽ हम कहली चल बेटो के हमरा रंग कम छी तऽ कोनो बात नहीं छी जोड़ी लाग जतै जे कहै छै रूप बड़ा नहीं होइ छै गुण बड़ा होइ छै अहाँ जेना जेना कहली कहली पाइ कौड़ी नहि देतै दुनू खर्चे तऽ हम दुनू खर्चे मानि गेली एकटा बेटा रहै एहन नहि छी जे हमरा बेटाके नहि दैतियै कोनो आँय देबे करितियै लेकिन अहाँ जेना जेना कहली हम कहली आइ हमरा घरमे ई चीज देखऽके मिलैए हमर बेटाके ओहुना पसन्द नहि छलै तऽ कहली कहुना कहुना फुसला पनियाके पुरान होतै अपने मने दुनू प्राणी बोले लगतै बतियाए लगतै आँय हमरो बेटाके गलती जे रहै से कहै छी लेकिन हमर बेटा जब तक ओकरा देहमे सटलै नहि भिड़लै नहि तब तक ई धिया पुता कतऽसँ चलि अयलैए 1.5 महीना बियाहके भेलैए कहू तऽ कोन कोन एहन अहाँके हम बेजाय केने रही जे एते बड़के सजा देलियै कहू देखथुन सुनो तऽ हमरा बेजानी केने रहथिन हाँ? आ हम सजा नहि देलियनि हिनका जकर नाक टीक हमरा कहै छै जे सौंसे गाँव में सुनथिन हमर बात कटायल है। तखन ना से पहिले कहौथ देखथुन आब हमर रिलेशने ओ छै तऽ ककरा अंदर में की रे तऽ छै रिलेशन से रहे तब तऽ जनै अहाँके छियै। बेसी मालूम हुअ के चाही सुनत जे केकर ना। बेटी केहन छी या केकर पुतोह केहन छी अरे तऽ बात सुनथिन तखन ने ककर बेटी कोन पुतोह छै आब तऽ घरमे जा जा कऽ थोड़े लोक देखै छै जे ककर बेटी कोन पुतोह छै हमरो सुनलियै हन बुझलखिन हमरो कास्ट अहीं भेलै। कहू कैन बर के बात हम छी जा कऽ सुनत जा कऽ ओकरा हम दुनिया के डांटलियै हमरे हन। अहाँके बेटी जेहन केले कहलियै रहिती हन। तऽ तरहरा खन के गाड़ देने रहिती कहलियै हन जे जीवन में तोरा लग में आब हम नहीं एबो तू मुंह हमर कतौ नहीं रह देलही जही मुंह से तोरा हम दऽ गेलियो एहिठिन एहि मुंह से तू हमरा मुंह में कारिखा कारिखा तू लगा देला मन तऽ होइया कि हमरा तऽ मन होइया जहर माहुर अहीं हमरा दियौ हम दुनू बेटा मतारी खा के सुत रहै छी सुनौ तऽ एगो चीज बुझली सुनौ, हम जहर माहुर नहि देबन आ नहि जहर माहुर ओकरा देथिन हिनका जे मन फुरेसन से करू हम जे जेबन जे खोखियो करला हिनका दरवाजा पर तऽ हमरा कहिए जे किया कहाँ एलहुँ चलू कोनो बात नहीं बुझलखिन? अहाँ अगुआ छी आँय? गलती मान लेली से वएह पहिले कहू। बहुत छी आँय? अहाँ से गलती भेल अहूँ सही बात है खीरा ककड़ी तऽ नहि रही कि फाड़ के अपना देखतै बेटा कोनो। बेटी के तऽ लोक अंदर में देखबे नहि करै छै ककरा से लोक प्यार करै छै ककरा से लोक प्रेम करै छै ककरा से चक्कर चलाबै छै आ दोसर बेटी के देखै छै हम तऽ ई सोचलियै ने जे कहलखिन बियाह करा देला हमरा अपना नंगैत के अछि तऽ दुनिया हम के करा कहै छै देबै। लोक जे हमरा आँय? नीक से लड़का पहिले बता दे, कहू। नीक लड़की आँय? बता दे, कहै- एके गाम में दुनू गोरा रहब हम तऽ एहि सोच के ने केले बेर विपत में ओहो हमरा लग में जायत हमहूँ ओकरा लग में जेबै हम तऽ ई सोचलियै ने सुनू आँय? आब भेलै से से पहिले भेलै कहू। आब आँय? हमरा घर में एकेटा चीज पर निदान भऽ सकै छै अहाँ अगुआ छी एकटा हँ। उपकार करू ओकरा की बाप कहू? भाई के कहियौ एतऽ अतै हँ। अपना जाय जलमल के लऽ के चलि तऽ जाउ ठीक छै ना से तऽ हम हमर कहबै। बेटा जहर माहुर खा लेतै नहि, घर से जहर चलि माहुर जाय नहि तऽ हमर कहथुन घर वाला बौराइए गेल है ककरो- आ की कहै छै जे हमर बेटो हाथ से अरे चलि सुनो जाय तते बड़ा तांडव एते बड़ा नहि कहथुन रिक्स उठबै लए बुझलखिन हम ओकरा बाप के फोन करै छियै जे एना एना भैया अभी बात तक छै ले बाप के तऽ अभी नहि तक कहबै ले ओकरा घर में हम चूल्हा नहीं छुआ देले छी तते हम ओकरा मानै छी आँय रंग बिरंग के चीज अपना हम भात तरकारी पर दुनू बेटा महतारी हम जीवन गुदस्त कैली नहीं रहे हमरा गार्जियन त लेकिन ओकरा पांचो पकवान जहिया से अयलै 1.5 महीना से कोनो चीज के कमी नहीं होय दै छै ओकर आ से व्यवहारे हमरा नहि बेटा ठीक के एते छै। बड़का सिला देलक हँ। ओकर व्यवहारे नहि ठीक छै तऽ ई की करथिन ओ करे वाली रहतै तब ने ओकरा ई हमर करथिन हमर से बेटा पहिले तोरा कहू। आदमी नहीं गुदार नहीं आँय? तोरा जदी तऽ हम रहियो ने तोरा बसा के रखने सएह आइने तऽ काल हमहूँ बुझतियै ने ने कहलियै हन जे तोरा देहमे नहि भिड़लो हन तोरा नहि बजेलखुन हँ तऽ तू जाय ठीक रहिता तहन ने हमरा कहैवला मुँह रहिता जे हिनको कहितियै हुनको कहितियै जे बौआ बियाह तऽ कऽ लेलियै आब अहाँ किया ड्रामा कऽ रहल छी नटंकी तांडव आब तऽ उएह खुद ओ तांडव करै छै तऽ ओकरा हम की कहियै से कहत ओकरा बाप भाई के फोन आँय? करियौ भजाओ बुझलखिन? न होतै अहीं के दूरा आँय? पर अहीं के दूरा पर ई बात के फैसला भऽ जेतै हम विदा कऽ देबै भरि गाम हल्ला नहि करत हमरो इज्जत अछि लोक की कहत जे बेसी केहन से सामानो बियाह नहि करा देने छी देलकै। एकटा ट्रंक आ एकटा बक्सा देले छी पेटा लऽ के चलि जाउ ठीक है लेके जाउ हिनका जे ओ अपना करे बेटी के के हेतनि लऽ के से जाउ। करियत खाली भरि गाम करत नहि हमरो हाँ इज्जत तऽ अहाँ अछि। बजैयौ ओकरा बाप भाई बुझलखिन के। हँ तऽ हम बजाबै छी समझलियै, आब तऽ खाली भरि गाम भरि गाम भइए गेल। इज्जत करू हमरो की? इज्जत छै लोक सुनतै तऽ की कहतै भाभी लाली काकी लाली काकी भाभी के छी जुलुम भऽ गेल जुलुम भऽ गेलै जुलुम भऽ गेल कथी भेलै अरे कालू भैया फसरी लगा लेलक गाछी में। फसरी? अरे शाही वाला गाछी में कतऽ यौ अरे शाही वाला गाछी में हम देखलो बाप रे जब दौगते एलहुँ हमरा लाली काकी चले नहि दैया भैया फांसी लगा लेलक कथी लाई फांसी लगा ले। चल हमर चल, चल। बेटा हाँ। के जानी करा चल, से चल। ई के के चल, जानी चल। करा आबे बाप से रे, फसरी देखने वाला, चल, चल चल। चल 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 मोच पड़ेगा पटक दिया एहि के नैहर के जन्मायल धिया पुता पेट में आ हम रखबो एहन मौगी के के जन्म ल के चलि एले हमरा माथा केहन के भोला? अजी बेटा के माथा पर रख देली बुझे रहिए हम कि तू एहन नन मुनि ही नैहर बा बाप रे बाप हमरा बुझाय का बाबा मतारी के बुझल होतै सबके जे हमरा ई बेटी के बुझी पेट में ठीक थपल है। कोन हमरा बुझलही थोपि देलकौन हमरा।